छो ने देखै छी दुइए टा रे साग रोपलियै ने धुधुआइए गेलै। अपन ई जते कोबी छौ ने कोला के, सबटा फागुन महीना लगन में पकड़ेतै पैसा, माल सब कटि जेतै फागुन में। तोरा हम कहैत रहे जे माय गे, समय पर तू हमरा पैसा दे, खाद लेबै, तब तऽ तोरा खून से पैसा नहि निकलैत रहै छौ। देखी तऽ अखनी केहन कोबी छै। नहि देबो, चल आब पटबऽ पड़तौ की, आब पानि दिअ पड़तौ कोबी। माय गे, हे ई देखी ने केहन कॉलेज में झर्री भए गेलै। झर्री भए गेलै, एकरा सेबे नहि केलही टाइम पर। एहिमे जे छै से मरचाइ रोपि देलियै माय, बुझि गया? कोदारि लए कऽ नहि हेतै एहिमे कमायल, एहिमे खुरपी लए कऽ कमायल हेतै। मरचाइ धए देलही ने, खुरपी लए कऽ हेतै। आ कोबी जेना लगै छै झर्री भए गेलै। फूल तोरा एहिमे जे छै से कहलकै बड़का बड़का फूल हेतौ। ठकि लेलकै। किसान जे मरै छै एहि दुआरे, बढ़िया बिया जे नहि दै छै ने, एहि दुआरे मरा जाइ छै। तोड़ि लेबा? नहि नहि नहि, अखनी नहि तोड़ी। आओर बड़का मैगी यहिया फूल है। अरे देखी कोन कोबी रोपे आ गेल। एनिया रामलाल, छोड़ि दे, पदर लगा मरचाइ कटि जेतै। मरचाइ छै एहिमे दानमे। मैगी, एना कर, हम जे छै से तोरा मुरै जते देखै छी बड़का दंग पर, एक तोजी हम मुरै बेच के ले आनै छी। हेतै, बैठतौ, बैठलहा लिह, उखाड़िह। अखनी नहि बैठलै। देखी छोड़ि तऽ। दे, एना सुन ना, मुरै नहि बैठलै, 10 दिन आओर छोड़ि दे। हे अखनी चलि या एली या बाड़ी। हेतै, यहिया मटर हेतै, नहि उखाड़ी अखनी। हमर भैया। घर में ताकै छियौ, तोरो के बाड़ी चलि एलही। तऽ की करबै? मालिक। घरेमे रहबा। मालिक, मालिक। डिस्नु मालिक, डिस्नु। तू हमरा देखै छ आ देह जरऽ लागै छ तोहर, नहि भैया? जरते ने रे। ओ सटा भरि दिन भोरे से कदर लगा बाड़ी झाड़ी ई सब बाड़ी एकरे लगल हा छै ने। देखी तऽ कोबी माय हलसै छै ओहि कोलामे। सुनी ने, कहै छियौ। कहलियौ ससुरारि जाइ छियै, पैसा दे ने। दही दही। मरे पैसा दही भाजे कऽ। आइकाल्हि नहि मुरइ बिकलै, कोबियो हैया धर काठी भए गेलै। हे, ओ फागुनमे करतै, पैसा एतै कतऽसँ जेबो? ई कन्हे दए दे आ कहलियौ ई कोबी जेहने छौ ने, 4-5 किलो नहि दए दही ने, लए कऽ चलि जेबै ससुरारि। तू अपना ससुरार? हँ। ससुर का लोल छो बढ़ल। अरे कहलकै जे रोपलकै से बड़ी कठिन छ, तकरा मुँह मे अखनी धरि कंठ तर गेले ने छै, आ तोरा सास आ ससुर का सास का कोबी फाड़ा फाड़ा रब नहि छौ एलौ। बुझि गेलौ। ससुर देखैला खेत आ पथारमे की भेलै नहि भेलै। हमर ससुर कथी लए तोरा खेत देखैलियै तोले? ओकरा कोन ससुर- मतलब छै? तऽ कोबी के फूल छै, काटे वला ई देबो ससुर ला? जतबे जतबे छै दही ने, आ नहि देबी, हमरा पैसा दे, हम जेबै। से सब नहि हेतौ। हे, अखन हमरा नहि छौ एकोटा टाका हमरा। ला ने। जो एना। नहि छै एकोटा टाका हमरा हाथमे रे। ओहिना जेबै ससुरारि, की कहतै लोक से जो कह। 10 किलो धान लए लिहऽ आ बेच ले। नहि छै रे पैसा रे। देखी ने, फूट में हेतौ। एगो माय कहै छौ, संगमे नहि छै हमरा। अरे मरचाइ कटि जेतै हे। हे, मरचाइ के बचा दै छै की? एलै एकटा हरमान भेलै काल बाड़ीमे। छौ तोरा संगमे पैसा रे? भैया। रामलाल। तू तऽ धान बेचै छै, छह पैसा दे ने, जाइ छियै। भैया या भौजी तऽ बाते नहि कर। एहिमे हमरा लगता तते लगलै या पूछी तऽ मायके एकटा टका देना छौ। अखनी नहि भेल छै बाड़ी। ट्रैक्टर में खटि कऽ लोक के बोनि पर धान काटि कऽ आ तब लगेने छी। देखी तऽ, ए जते उ केलकै तते तहूँ करिती तऽ उ दूटा कोला खसल रहितै हमरा, हैं? विदेश आब ककरो नहि जाय पड़तै, अपने देश में तक टका छै ने। लोक कहलक बोलो, ई तऽ 7 बेर के पासपोर्टे बनबै छै। आ ई पासपोर्टे बनबै ससुरारि चलि जेतै, कथी ले जेतै कतौ? एहने कोबी उपजेबै तऽ लोक तोरा विदेश तऽ नहि ओहोमे जेतै। करे के लूरि छौ, आ बाते टा बनबै छ खाली। तो खेत से जेबही कि हमर मगज खराब करबी? हमरा पैसा दए दे ने, चलि जेबै। घर से एलै तऽ खेतमे हरमा देबै बाड़ीमे। फोन पर फोन आबै छै। ककर फोन आबै छै रे? ससुरारि से। कनियाके। की? हेलो, हँ, आबै छियै, कोबी लै छियै मायसँ, आबै छियै। कोबी पैसा लै बैठले छियै। फूल पकड़बे ने कलका, कोबी लै छ। अपना एखन तक लोहियामे के देने ने छै काँट तरमे के। पहिले मायसँ बात करू। हे, हम नहि नहि करबै। करही ने, पुतोह छियौ। हेलो कनिया। लई तऽ माय के एक बेर हमहूँ बात करै छियै गे। ठीक छै ने तू केना समाचार? भाबो से बात करबह? हँ तऽ मोबाइल पर बात कर सकै छै ने। अच्छा, मोबाइल ले। अपने करै छी। हे आई जाइ छै देखा, कोबी तऽ बाड़ीमे भेले ने छै, बुझलह? कनिए कनिए फूल पकड़लकै, नमहर हेतै ने फूल तऽ पठा देबह 5 किलो। एते दूर में एकेटा कोबी भेलियै। हेलो, ले राखै छी। कनिया चले। की ले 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 चल ननैयो। ए गे, अने सुन ने, कनि नमहर हुआ दे, एतने तऽ लए कऽ जेबही, लोग की कह ए आलू कोबी में नहि दे, माटि पैसा दे ने। चढ़ेबै। पैसा ने, सुन ने, ओकरा बातमे नहि रह। हमर ओ अनबारीके ऊपरमे पर्स हेतै, बुझली? छोटका ओ, ओहिमे हेतै 1000 हेतै, 500 लए लिअ, 500 छोड़ि दियौ। सुनतै तऽ आइ ओंगरा दए अयतै बकले। या नहि आलू में माटि चढ़ेबै या छोड़ि दे। 1000 लए लू। तऽ जो ने, सुनतै तऽ ओहू लए ई बकला खेतमे फाइन उठतै। जो लए लिअ। तोरा जे छै ने, आब तोरा बाप से भेंट हेतै, एकरा हम जर में नहि रखलियो हँ, सेवा तू बुझले। ओकरा लुरि नहि सब मन चसके के तू जे छै से एकरा लड़ू बाबू बना देने छी। लड़ू बाबा तो नहि रहै लड़ू बाबू। हमे लड़ू बाबू? हाँ, लड़ू बाबू। हम तऽ कहियो मुरहियो बादाम बाबू ने, सब दिन काम में जोतली गए। तऽ के करतौ है? काम नहि करबी तऽ के करतौ? दए दै जन कए कऽ, नौकर कए कऽ बेच लिहे सबटा, उजाड़ि दिहे सबटा के, बाबू बना दियौ हीरो। जाइ छोड़बा कोढ़िया भए गेल। कोनो से एतै पैसा ल, पैसा ल। धिया पुता के कहै छै पैसा नहि देले, नहि तऽ बिगड़ै छै। ओ ससुरारि जेतौ। की करबै? ससुरारि जेतौ। ओ बलो से ककरो से फोन करबा देलकै। या लेडीज छलै कि लेडा छलै फोन पर गे? कनिया छलो। कनिया किछो कहलकौ? नहि, कहै छलै कि कनिए कनिए फूल छै ने माँ, तऽ कथी लए पठा देतै? अपनो बाड़ीमे इएह इएह भए गेल छै, ओहिना कहै छै ओ। देखली, ई ससुरा कथी कहै छै, ससुरारि मुखी भए गेलौ। आ एक रति थामि देतै से तऽ हेबे ने करै छै। एना सुन ना रे रामलाल, चल तू खा लिअ तब आबिह। चल ने, हमरो भूख लगल यऽ। आ एते माटि चढ़बै ले छै से के चढ़े? खा ले, भूखल पेटमे गैस बनि जेतौ, पेटमे दुखेतौ, कोदारि चलबै छी। खा लिअ तब आबिह। चल चल, एते कनिए छै माटि चढ़बै लए, बाँहि दुखायतौ। खा कऽ आ तब आबिह। एहन आलू ककरो बाड़ी में हेतै से कह। देसिया छै ने, कहुना हेतै तऽ 25 मन आलू हेतै एहिमे। चल। बात करे जे किसानो छियै ने, ककरो से कहलकै। चल खा लिअ। नौकरी करी सरकारी आ खेती करी तरकारी। कहलकै जे न कर कपार से कर व्यापार। वएह तऽ। चल, खा कऽ आबिह, करगर रहिह तऽ माटि चढ़बै लए नीक हेतौ, सकबी। चल।